तऽ केहन छी अहाँ सब? तऽ समस्त मिथिला के हमर प्रणाम। हम राजू झा के अपन पेज राजू झा पर स्वागत करै छी। तऽ हम आबि रहल छी गाजियाबाद सँ ट्रेन अपन अपन जगह अपन गाम दरभंगा लेल, नया गाँव लेल। तऽ हमरा रास्ता में भेटला चौधरी कन्हैया जी, ब्लॉगर छथि मधुबनी कलुआही के, जतऽ के विवेक भाई सेहो छथि। तऽ चलू हुनका से बातचीत हेतै, चलू देखाबै छी दृश्य, ट्रेन के सफर सेहो देखायब पूरा केना की होइ छै सिस्टम। चलू हुनका से मिलाबै छी अहाँके, ओ स्लीपर में छै तऽ आगे छै, तऽ जस्ट आगा छै, चलू देखाबै छी। तैयार रहब अहूँ सब। तऽ केहन छी अहाँ सब? तऽ समस्त मिथिलाके हमर प्रणाम। तऽ रातिमे आबि गेल छलहुँ हँ 10 बजेके करीब, मगर की कहियै से रातिके वीडियो नहि अपलोड कऽ सकलहुँ, किएक तऽ सुति गेल छलहुँ हँ, किएक तऽ थाकल छलियै पूरा। आओर ओ हम अहाँके बता दी से हम जे यू पी से एलहुँ अहाँके, तऽ 4टा ट्रेन पकड़िके एलियै पूरा आरामसँ जहाँ तहाँ घुमिके पूरा बिहार घुमलियै, छपरा, आरा, सिवान, अररिया, बक्सर, जतऽ ततऽ, पटना। इएह बात छै। तऽ चलू जाकऽ आम खाइ छी, भूख लागि गेलै सुबहके। चलू आमके देखाबै छी, आम खाइ छी, चलू देखाबै छी आम। दाइ बीछिके अनलकै, चलू देख सकै छियै ई आम छै। इएह तऽ ई बाल्टीवला आम खेबै, ओहिमे मालदहो आम सब छै। चलू एकरा पहिले कल पर लऽ जाइ छी, फँसा दै छियै कलके डंटामे। आब एकरा चलाबऽ पड़त कलके हमरा। चलू लिअ, कनि भरि दै छियै, जखैर खैर के अपन निकालि निकालि कऽ खा सकी। लिअ भरि गेल अपन, लऽ चलै छी एकरा बढ़िआँ जगह पर, जतऽ बैस कऽ आरामसँ खा सकी। आ रातिमे सेहो आमके जूस रहि गेल छलै, ओकरो पी लेबै। चलू कोनो दिक्कत नहि, खाली खराब नहि भेल। चलू जगह बना लेने छी, आब आम लऽ लऽ कऽ खाइ छी। तऽ ई भेलै केरवी आम छै, एकरा पहिले खायब। चलू छिलै छी एकरा। तऽ एना लेलियै, छिलका नीचाँमे फेकै छी, छिलको खाइयौ आ स्वाद बढ़िआँ छै। देखियौ आमके गुदा लागल छै, रखियौ ने। स्वाद एक नंबर, स्वाद एक नंबर छै। केरवी आम छै, नाम देख लियौ। सुबह सुबह आम खायके मजे और छै। चलू आब निकालै छी माल आमके राजा मालदह आमके। देखियौ गोपी, देखियौ गिरलै से फाटि गेलै पूरा। ई भेलै आम मालदह आम राजा, एकर स्वादे बाते अलग छै। चलू तऽ एकर देखै छियै एहिमे गुदाके। आहा लाजवाब, की टेस्ट छै। अहाँ सब कमेंट बताउ, भोज अगर होइए आमके तऽ कते भोज खा लै छी भोजमे? हम तऽ 50 गो आरामसँ चापि देबै। ई बात, ई आमके स्वादे अलग रहै छै, मोन होइ छै छिलको खा लियै, एते स्वाद बढ़िआँ रहै छै। चलू हो गेल तपस्या पूरा भऽ गेल। ई आम खाके देखियौ, खाइ छी। आहा, ई आमके दाँत देबऽ पड़तै, किएक तऽ ई आमके राजा छै मालदह आम। पहिले खा लै छी, ओकर बाद बतायब गुण। लाजवाब टेस्ट। अरे आगे ना आम खराब भऽ गेल। ई आम कतऽ मिललो दाइ? हैं? अपना गाछ के छै। ओ गाछी के छौ, गिर लागे गिरा से फूटि गेलै ने आम। अपन गाछी के आम छलियै ई गोपी मालदह के। मालदह अपना के नहि छलै, रमना गाछ के। माँ पड़ोसी के छलियै, बुझियौ अपने छी। अपनामे गिरलै तऽ अपने हेतै ने। की बगलवला गाछी चलि जा, हमरा जमीनमे यदि गिरतै तऽ हमरे हेतै ने। चलू भऽ गेल, आब दोसरा टाइममे आबि हेतै शाममे। कनि दूध एलैए गिलासमे, से पी लै छी। कनि सर्दी भऽ गेल किएक तऽ ट्रेनमे हवा खाइत एलियै। 4टा ट्रेन पकड़लियै बस, 4टा बस। एकटा ट्रेनमे ए सी वलामे घुसि गेल छलियै, टी टी आबि गेल। टी टी कहैए बौआ जाओ आगाँ जनरलमे जाओ। हम तऽ बुड़बक छी नहि, जनरलमे जायब। चेयरवला क्लासमे बैठ गेलहुँ। फर्स्ट क्लास एलहुँ पटना पाटलिपुत्र सिवान तक, फिर सिवानसँ दरभंगाके पकड़लहुँ। ओहिमे साराके एके बेर 2टा टी टी धरा गेल। हमरा कहैए टिकट देखा, स्लीपरमे बैठल छलियै। कहलियै हम सर नहीं है टिकट, कट उधर से आए हैं गाजियाबाद से। कहैए 1400 के फाइन काटे। हम सर हम कहलियै सर 0 रुपैआ छै, एतऽ बुक केलहुँ हँ एतऽसँ गोंडा यूपीसँ, अहाँ पैसा माँगै छी। केहन तो करिके फरिएलहुँ, आगाँ बढ़लहुँ। फेर एगो टी टी पकड़ि लेलक, ओ लबर लबर करै छलै, अंट संट बजै छलै। हम कहलियै देखियौ गयामे एकटाके फेक देने छलियै टी टीके, ज्यादा बकचोदी करै छलियै। फेक देब, टाइम नहि लागत हमरा, फेक कऽ निकलि जायब कतहु, बचायत नहि केओ, मरि जायब तुरन्त। तब एलहुँ आरामसँ फेर जनरलमे। दोस्त सब मिल गेल सहरसाके, सहरसा वैशाली सब छलै, दोस्त सब मिल गेल। फेर जा रहल छी किछु किछु दिनमे यूपी। दूध पी लै छी कनि, दाँतमे से फँसि गेलै। तऽ इएह बात छलियै। गाँव एलहुँ हेँ, छोड़ा सब 10टा थिएटर सब आबि गेल छलै। तऽ कहलियै रातिमे बौआ नहि फरछियौ, भोरमे आरामसँ आया बात कर। 10 बजेके टाइम छै, जाइ छियै आरामसँ। ज्यादा हिरिंग बिरिंग करतै तऽ लाठी चलेबै, बस फोड़बै ऊपरसँ नीचा तक। केओ बाप आबि गेलै तऽ बचेबै, बचा नहि पेतै ओकरा केओ बाप। पहिले कनि मोन अथी कऽ लै छी, कनि बुखार जकाँ लागि गेल छलै रातिमे। दाइ बात कऽ रहल है, वीडियो बना रहल छी। ठीक छै, पी लेलहुँ हेँ तऽ ठीक छै, विदा लै छी। 10 बजे मैटर फरिएतै अपन आरामसँ। जय मिथिला, जय मैथिली।